हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब आओर हमहूँ ठीक छी। तऽ ई वीडियो अछि काल्हि सुबहके, आओर काल्हि सुबहसँ जे हम काज केनाइ स्टार्ट केलहुँ से शाम तक हमरा नहि लागैत रहै छै कि हमर काज खतम हैत। आओर 10-15 दिनसँ घरसँ दूर छलियै, आब जहने घरमे नहि रहबै तऽ ओ घर तऽ बुझिते छियै केहन भऽ जाइ छै। तऽ सुबह सुबह उठलहुँ आओर जे घर सबके साफ सफाइ करऽके छलै से सब केलहुँ, आओर ताहिके बाद नहा सुना कऽ कपड़ा लत्ता धोलहुँ आओर तहन छतपर गेलहुँ। धूपो तऽ नहि छलै बहुत जादा, आब ठण्डा लागै छै गाँवमे, बहुत जादा ठण्ड बढ़ि गेलैए। तऽ एखनो देख सकै छी धूप कनि कनि छै, मतलब ओहन कड़ा जे होबाक छै से आब धूप नहि एखन होइ छै। तैयो कपड़ा सब धो कऽ धऽ देने छलियै आओर छतपर गेल छलहुँ, कपड़ा सब पसारलहुँ। आओर ताहिके बाद खेत सबमे देखियौ कते हरियर हरियर साग छै ने। एहि मौसममे तऽ साग बहुत जादा होइ छै आओर बहुत नीक लागै छै साग, खेसारी साग, बथुआ साग सब खाइमे। आओर तोड़होमे हमरा सबके बहुत जादा नीक लागै छलै। हमसब जहन छोट छलियै तऽ सब बहिन सब मिलकऽ जाइ छलियै साग तोड़ै लए, बहुत नीक लागै छलै। लेकिन आइ काल्हिके जे किछु धियापुता सब छथिन ओ सब कहै छथिन हम साग तोड़ब गऽ। ई बात सच्चाइ छै कि नहि से कमेन्टमे अहाँ सब बतायब। लेकिन हमरा सबके बहुत मोन लागै छलै आओर अखनो हमरा सबके मौका मिलत तऽ हम तोड़ब, किएकि तऽ हमरा बहुत नीक लागैए खेसारी साग, बथुआ साग तोड़ोमे आओर खाइओमे नीक लागैए। तऽ के सब छी हमरा जाकऽ जे कि तोड़होमे पसन्द आबैए करै छी साग आओर खाइओमे पसन्द करै छी से कमेन्टमे जरूर बतायब। आओर ताहिके बाद एहिठमा हम धातरीके चटनी बनाबऽके छलै तऽ धातरी धो कऽ गैसपर चढ़ा देलियै आओर भातोके अदहन चढ़ा देलियै। आओर ताहिके बाद एहिठमा हमर हसबैंड जी कहलखिन जे कि केराके कोसाके कचरी बनाउ, तऽ एहिठमा हम केरा कोसाके कचरी बना रहल छियै। तऽ एहिके सबसँ पहिले हम जे ई जते जुआयल जुआयल छिलका एहिके छै से हम उतारि रहल छलियै आओर अन्दरमे जे खिच्चा रहै छै ओहिके हम कचरी बनेबै। तऽ एहिठमा देख सकै छियै एहिके ऊपरके सबटा हम निकालि देने छलियै आओर ताहिके बाद फेर ई खिच्चा छलै तऽ एहिके बढ़िआँसँ कचरी बनतै तऽ एहिके मेहीम मेहीम काटि देलियै। आओर ई कटलाके बाद हम प्याज, लहसुन, धनिया पत्ता, हरियर मिर्ची सेहो सब कटबै। तऽ से सब कटलाके बाद हमर हसबैंड जीके छलनि नाश्ता मङ्गलखिन जे कि नाश्ता दिअ किछो, तऽ बहुत लेट भऽ गेल छै तऽ बना तऽ नहि पेलियै किछो, लेकिन रेडीमेड जे छलैए सएह नाश्ता सब हम देलियनि हुनका। आओर ताहिके बाद फेर एहिठमा ई उबला गेल छलै केरा कोसाके जे काटि कऽ रखने छलियै ओके 1-2 उबाल पानि धऽ कऽ आबऽ देलियै गैसपर चढ़ा कऽ। आओर ताहिके बाद फेर ओहिमे सँ पानि गारि लेलियै। तहन फेर एहिमे हम जते कचरी सब बनाबऽमे दै छियै से सब देलियै आओर कनिक गरम छलै तऽ ठण्डा देलियै। आओर ताहिके बाद हमरा आलूके चोखा बनाबऽके छलै तऽ एहिठमा आलूके चोखा हम बना रहल छलियै। तऽ प्याज लहसुन सब धऽ कऽ, आओर ई चोखा हमरा दालि भातपर बहुत नीक लागैए। आओर सागवलामे हमरा चोखा सिम्पलवला नीक लागैए, यानि कि जमीनके फोरन जे देल रहै छै से वला। आओर ताहिके बाद एहिठमा हमरा धातरीके चटनी बनाबऽके छलै तऽ एहिठमा धातरीके चटनी हमर पिसा गेल छलै। आओर ताहिके बाद फेर एहिमे हम सरिसोके तेल देलियै। कोनो चटनीमे ने सरिसोके कच्चा तेल दऽ दियौ तऽ ओहिके स्वादे अलग भऽ जाइ छै। तहन हमर तेल गरम भऽ गेल छलै तऽ एतऽ केलाके कोसाके हम कचरी छानि रहल छलहुँ। आओर केलाके कोसाके कचरी तऽ बहुत जादे नीक लगै छै, सबके पसन्द पड़ै छै। तऽ किनका सबके एहिके कचरी पसन्द अछि कमेन्टमे जरूर बतायब। आओर अगर हमर वीडियो सब अहाँ सब गोटेके नीक लागै तऽ प्लीज हमर पेजके फॉलो कऽ लेब आओर लाइक कमेन्ट शेयर जरूर करब। तऽ आइके हमर ई सब खाना बनल छलै दालि भात, आलूके चोखा आओर कचरी छानलहुँ आओर धातरीके चटनी बनेलहुँ। तऽ केहन लागल वीडियो अहाँ सब गोटे जरूर बतायब। तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियोमे, तक लेल बाय बाय।